कला संस्कृति आ संस्कार के करे उजागर। देश विदेशक समाचार सब घर घर में पहुँचावे। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज़। जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज़। जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज़। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। बीएन ठाकुर से सुना जाओ समाचार। एखनक मुख्य समाचार। मोहतारी जिला से सटल भारतीय सीमाना 2 दिन के लिए बंद। राष्ट्रीय सहमति के सरकार बिना शांति या संविधान सुनिश्चित होब नहीं सकत, माओवादी प्रवक्ता शर्मा के कहब। राज्य मंत्री लामा के संबंध में व्यवस्थापिका संसदक राज्य व्यवस्था समिति द्वारा प्रधानमंत्री से लिखित जवाब मांग। नाइजेरिया के राष्ट्रपति जोनाथन द्वारा अपन देशवासी से राष्ट्रीय एकताक अपील। आ आईपीएल क्रिकेट अंतर्गत अखन डेक्कन चार्जर आ दिल्ली डेयर डेविल्स बीच मैच भ रहल। लाल पासपोर्ट यानी कि कूटनीतिक पासपोर्ट दुरूपयोग कांड में आरोपित सभासद द्वय मधेसी जनअधिकार फोरम के विश्वनाथ प्रसाद यादव आ नेपाली जनता दल के गायत्री शाह के पुलिस गिरफ्तार केलक अछि। पुलिस सभामुख सभासद निर्माण के जानकारी दऽ कऽ ओकरा दुनू के गिरफ्तार केलक अछि। आइ व्यवस्थापिका संसद के बैसार स्थगित भेला के बाद संसद भवन से बाहर अबैत समय ओकरा दुनू गोटे के पुलिस गिरफ्तार केलक अछि। एहिसँ पहिने ओ सब संसद सुविधा में प्राप्त केने लाल पासपोर्ट दुरूपयोग केने आशंका लगला बाद सभामुख पुलिसक केन्द्रीय अनुसंधान ब्यूरो के अनुसंधान के लेल पठौने छल। अखन दुनू सभासद के काठमांडू के प्रहरी परिसर में राखल गेल अछि। यादव अपना नाम में रहल 019826 नंबर के लाल पासपोर्ट लऽ कऽ ऑस्ट्रेलिया जाय के लेल आबू धाबी पहुंचल दूटा व्यक्ति के ओतुका अध्यागमन फिर्ता कयला के बाद अनुसंधान शुरू भेल अछि। शुरू में परराष्ट्र मंत्रालय केने प्रारंभिक खोजबीन के बाद संसद के जानकारी करौने छल। संसद एहि के कानून त फौजदारी कसूर ठहरत कहि पुलिस के खोजबीन के लेल पठौने छल। संयुक्त राष्ट्र संघीय मानवाधिकार उच्चायुक्त क्युङ हवा कांग राष्ट्रिय मानवाधिकार के कार्यदेश स्वायत्त आ स्वतंत्र होबाक चाही बतौलनि अछि। भ्रमण के क्रम में आयोग पदाधिकारी सब संघ के बैसार में उच्चायुक्त कांग व्यवस्थापिका संसद में विचाराधीन मानवाधिकार आयोग मस्यौदा विधेयक में राष्ट्रीय मानवाधिकार आयोग के पेरिस सिद्धांत बमोजिम स्वायत्त आ स्वतंत्र बनाबय के लेल अपन कार्यकाल के तरफ से संभवतः प्रयत्न कर के प्रतिबद्धता व्यक्त केने आयोग द्वारा जारी विज्ञप्ति में उल्लेख अछि। कार्यक्रम में बजट आयोग के अध्यक्ष केदारनाथ उपाध्याय शांति प्रक्रिया आ संविधान निर्माण प्रक्रिया सम्पन्न भ गेल अवस्था में मानवाधिकार के संस्थागत कर दुनू संस्था मिलकर मानवाधिकार के बहुतो सवाल में सहकार्य कर रहला के कारण आयोग के सुदृढ़ीकरण में ओएचसीएच सहयोगक अपेक्षा रहल बतौलनि। भारतक बिहार के मधुबनी आ सीतामढ़ी जिला में काल्हि होबयवला स्थानीय निर्वाचन के लेल मोहतरी जिला संग जुड़ल सीमाना के 2 दिन के लेल बंद कयल गेल अछि। काल्हि होबयवला गांव पंचायत मुखिया पदक चुनाव के मद्देनजर रखैत मोहतरी जिला संग जुड़ल सीमाना के आइ भोरे से 48 घंटा के लेल सील कयल गेल अछि। काल्हि होबयवला निर्वाचन के ध्यान में रखैत भोरे से सीमा क्षेत्र में उच्च सतर्कता अपनाओल गेल अछि। भारत बिहार राज्य के मधुबनी आ सीतामढ़ी जिला संग जुड़ल मोहतरी के मठियानी, परसा, पतैली, जलेश्वर नगरपालिका, सुगानेनी, बथनाहा नाका के सीमाना सील कयल गेल अछि। सीमा के नाका सब पूर्ण रूप में सील कयल गेला के बाद सीमा क्षेत्र के दैनिक गतिविधि ठप भेल अछि। प्रमुख आ सहायक सीमाना के पूर्ण रूप में सील कयल गेला के कारण भन्सारा गतिविधि सेहो ठप भेल अछि। नेपाल तरफ आबयवला सर्वसाधारण के कड़ा सुरक्षा जांच के शास्ति बेहोरय पड़ि रहल अछि। निर्वाचनक समय नेपाल में रहि रहल भारतीय अपराधी भारत में आपराधिक क्रियाकलाप कराब सकैत अछि, जाहि कारण सुरक्षा जांच बढ़ाओल गेल अछि। सीमावर्ती क्षेत्र में सुरक्षा संयंत्र के मजबूत बनाकऽ सघन चेक जांच प्रणाली लागू कयल गेल आ चुनाव में कोनो बाधा व्यवधान उत्पन्न नहि होइक, जाहि कारण सीमा सील कयल गेल जिला प्रहरी कार्यालय मोहतरीक प्रहरी उपरीक्षक संजय राज शर्मा के उद्धृत करैत सहकर्मी नागेन्द्र कर्ण जानकारी देलनि अछि। माओवादी प्रवक्ता दीनानाथ शर्मा राष्ट्रिय सहमति के सरकार बिना शान्ति आ संविधान सुनिश्चित होब नै सकत बतौले छ। ओ राजनीतिक दल सबके एकजुट भ नेपाली जनता के आत्मसात कर सका शान्ति प्रक्रिया के निष्कर्ष में पहुंचाब आ समाधान आ संविधान लिखबाक चाही बतौले छ। आई रिपोर्टर्स क्लब नेपाल आयोजना केने एउटा कार्यक्रम में बजट प्रवक्ता शर्मा राष्ट्रिय सहमति के सरकार बनावे के चाही बतौले छ। शर्मा कांग्रेस के सेहो सरकार में आब पड़त बतौले छ। कांग्रेस के बाईपास कर संविधान नै जारी कयल जा सकैय कहैत ओ कांग्रेस के सेहो सरकार में आब पड़त बतौले छ। ओ राष्ट्रिय सहमति के सरकार के लेल कांग्रेस के सेहो सरकार में शामिल कराबऽ पड़त कही गृह मंत्रालय सेहो कांग्रेस के लेल माओवादी त्याग क सकैत अछि स्पष्ट कयलनि। माओवादी शान्ति आ संविधान के पक्ष में रहल स्पष्ट करैत शर्मा जन संविधानों से बेसी सहमति के संविधान बनाबऽ के पक्ष में अपने सब रहल बतौले छ। हत्या के आरोप में गिरफ्तार भेल एकटा कैदी धनकुट्टा कारागार से आइ फरार भेल अछि। इलाजक लेल जिला अस्पताल लऽ जेबाक क्रम में एकलव्य कहनिहार एकल राय फरार भेल प्रहरी निरीक्षक भद्रमान मोते बतौलनि अछि। साथ में रहल दूटा सुरक्षाकर्मी के अलमला भिनसर करीब 11:30 बजे ओ फरार भेल अछि। राय नेपाली सेना में रहल समय संचारकर्मी जयकुमारी राय के करीब 4 महीना पहिने हत्या केने अभियोग में थाना में छल। व्यवस्थापिका संसदीय राज्य व्यवस्था समिति अर्थ राज्य मंत्री में नियुक्ति पौनी विवादित व्यक्ति लेहार कियाल लामा के विषय में प्रश्न करवा लेल प्रधानमंत्री झलनाथ खनाल संग लिखित जवाब मांग केलक अछि। तीनटा देश के नागरिकता प्रयोग केने आ स्वतंत्र तिब्बत आंदोलन में जुड़ल लामा के विषय में बहुत बात सार्वजनिक भेला के बाद सरकार मौन रहल प्रति आपत्ति जनबैत सभासद सब खोजबीन क प्रचलित कानून अनुसार कार्रवाई के प्रक्रिया आगू बढ़ावे के मांग केलक अछि। समितिक बैसार में उपस्थित रहल अख्तियार दुरूपयोग अनुसंधान आयोगक निमित्त प्रमुख भगवती प्रसाद काफले नागरिकता दुरूपयोग जेहन संवेदनशील विषय में आयोग के सेहो ध्यानाकर्षण भेल बतौले छ। ओ एहि विषय में आयोग सेहो खोजबीन शुरू केने जनौले छ। सरकारी जमीन आयोग के निर्णय से व्यक्ति के नाम में केने विषय में स्पष्टीकरण देबाक लेल आयोग प्रमुख काफले समिति में उपस्थित भेल छलथि। काफले ओ निर्णय में कर्मचारी के हाथ नहि रहल दावा कयलनि। ओ पदाधिकारी सब भेल निर्णय में कर्मचारी के हाथ नहि होइत छै कहैत अपन बचाव के प्रयास कयलनि। समिति अख्तियार के विषय में उप समिति बनाकर खोजबीन करे के मनस्थिति बनौने छथि। पश्चिम लीबिया में एकटा बड़का नाव करीब 1000 आदमी के जान बचौलक अछि। नाव के मदद से आदमी सब भयानक लड़ाई वाला शहर मिसराता के बंदरगाह से सुरक्षित निकालल गेल अछि। एहि बीच कर्नल मुअम्मर गद्दाफी के कहब अछि जे मिसराता में संयुक्त राष्ट्र मिशन के आबद ब्रिटेन के अधिकारी सबक कहब अछि जे ओ सब मिसराता से अन्य 5000 विदेशी कामदार के निकालय के तैयारी कर रहल अछि। आदमी सबके निकालय के प्रक्रिया एकटा समझौता के अनुसार भेल अछि ताकि त्रिपोली आ अन्य शहर तक मानवीय मदद पहुंचाओल जा सके। संयुक्त राष्ट्र मानवीय सहायता के प्रमुख वेलेरी एमोस के अनुसार मिसराता में हालत बहुत चिंताजनक अछि। गद्दाफी समर्थक सेना सब शहर में बमबारी जारी रखने अछि। एकटा ओतुका स्थानीय डॉक्टर के अनुसार 6 हप्ता से लगातार जारी बमबारी में पड़ि 1000 से अधिक आदमी अपन जान गुमौने अछि। सीरिया के उत्तर पश्चिम शहर होम्स में प्रदर्शनकारी सब शहर के केंद्रीय चौबटिया पर बैसल अछि। प्रदर्शनकारी सब राष्ट्रपति बशर अल असद के पद से हटाबे के मांग कर रहल अछि। अंतर्राष्ट्रीय समाचार माध्यम के अनुसार होम्स के चौराहा पर करीब 5000 आदमी जमा भेल अछि। बीतल रवि दिन सुरक्षाकर्मी के फायरिंग में 8 गोटे के मृत्यु भ गेल छल। मारल गेल आदमी सब के शोक यात्रा के बाद होम्स के चौराहा पर प्रदर्शनकारी जमा होबय के शुरू भ गेल। प्रदर्शनकारी के प्रवक्ता के अनुसार आदमी सब आजादी आ राजनीतिक कैदी के रिहाई चाहैत अछि। दोबारा राष्ट्रपति भेल नाइजेरिया के राष्ट्रपति गुडलक जोनाथन देशवासी से राष्ट्रीय एकता के अपील कयलनि अछि। नाइजेरिया में काल्हि चुनावक परिणाम आयल जाहि में जोनाथन के जीत भेल, मुदा एहि परिणाम के बाद से देश के उत्तरी भाग में हिंसा भ रहल अछि। उत्तरी नाइजेरिया में मुस्लिम बहुल आबादी अछि। जोनाथन ईसाई छथि। चुनाव मैदान में हुनका विरूद्ध सैन्य शासक एवं मुस्लिम उम्मीदवार मोहम्मद बुहारी उठल छलथि। बुहारी के मात्र 31% वोट भेटलनि, जखन कि जोनाथन के पक्ष में 57% वोट पड़लनि। इंडियन प्रीमियर लीग 2020 क्रिकेट प्रतियोगिता अंतर्गत अखन डेक्कन चार्जर आ दिल्ली डियर डेविल्स बीच मैच भ रहल अछि। दिल्ली के फिरोज शाह कोटला मैदान में भ रहल मैच में डेक्कन चार्जर्स टॉस जीत क पहिने बल्लेबाजी करय के निर्णय करैत निर्धारित 20 ओवर में 4 विकेटक नुकसान में 168 रन बनाकर दिल्ली डियर डेविल्स समक्ष जीतय के लेल 169 रनक चुनौती प्रस्तुत केला बाद बैटिंग कर उतरल दिल्ली डियर डेविल्स 11 ओवर 3 विकेटक नुकसान में 84 रन बनाकर खेल रहल अछि। डेक्कन चार्जर्स के दिस बल्लेबाजी करैत एस सोहाल 62, शेखर धवन 8, कुमार संगकारा 49 आ व्हाइट not out 31 run के योगदान देने छथि। आब एखनक तापक्रम जनकपुरक एखनो तापक्रम 34 डिग्री सेन्टीग्रेड रहल अछि। समाचारक अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। महोत्तरी जिला से सटल भारतीय सीमाना 2 दिन के लेल बंद। राष्ट्रीय सहमति के सरकार बिना शांति आ संविधान सुनिश्चित होव नहीं सकत, माओवादी प्रवक्ता शर्मा के कहब। राज्य मंत्री लामा के संबंध में व्यवस्थापिका संसद के राज्य व्यवस्था समिति द्वारा प्रधानमंत्री से लिखित जवाब मांग। नाइजेरिया के राष्ट्रपति जोनाथन द्वारा अपन देशवासी से राष्ट्रीय एकता अपील। आ आईपीएल क्रिकेट अंतर्गत अखन डेक्कन चार्जर आ दिल्ली डेयर डेविल्स बीच मैच भऽ रहल। एखनक जानकी समाचार आइटम सम्पन्न होइत अछि। नमस्कार। समाज के सबके जोड़ के ज्ञान कला के परस के, समाज के सबके जोड़ के ज्ञान कला के परस के, पल पल खबर सुनायब अपन बनौने छै अभियान। ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन, ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन, ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।